जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। अखन हमरा सब दरभंगा हवाई अड्डाके ठीक बाहरमे छी और आइ एहिठाम अयबाक पाछाँ जे मुख्य कारण छै ओहिमे हवाई उड़ानके सङ्गे सङ्गे जे छै से मैथिली भाषाक सुगन्ध सेहो हमरा सबके पसरैत भेट रहल अछि। बर्ख 2003 मे जखन श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जीके द्वारा एहि भाषाके संवैधानिक दर्जा देल गेलै तकरा बाद चाहे ओ कही जे स्नेह स्नेह या हुकरैत कुहरैत जेना तेना मैथिली जे छै से आगाँ बढ़ैत रहलै। कतहु हमरा सबके मैथिली दौड़ैत नजरि अयली तऽ कतहु जे छै से ठमकि ठमकि कऽ चलैत अलग अलग पड़ाव भेलै। बी एस एन एल जे भारत सरकारके जे दूरसञ्चारके ओ अपन उद्घोषणामे मैथिलीके शामिल केलक। तकरा बाद रेलवेके प्लेटफॉर्म पर मैथिली भाषामे उद्घोषणा हमरा सब मिथिला क्षेत्रमे सुनैत आबि रहलहुँ अछि। मुदा आइ जे छै से दरभंगा हवाई अड्डासँ मैथिली भाषामे उद्घोषणा सेहो शुरू भऽ गेल। दरभंगा बेंगलुरु जे जाइवला जे स्पाइस जेटके जे विमान छै ओहि विमानके जखन एहिठामसँ टेक ऑफके समय छलै तऽ ओहि समयमे मैथिलीमे उद्घोषणा हमरा सबके गौरवान्वित करैत रहल। ध्यान राखब, बंगलोर जाय वाला स्पाइस जेट के फ्लाइट एस जी 494 आब बोर्डिंग के लेल तैयार भ गेल अछि। जँ अहाँ स्पाइस क्लब के प्लेटिनम, गोल्ड या सिल्वर के सदस्य छी, स्पाइस मैक्स के यात्री छी, बच्चा सब के संग यात्रा कर रहल छी या बोर्डिंग के लेल सहायता के जरूरत अछि, अहाँ सब सँ आग्रह जे गेट नंबर 2 सँ पहिने फ्लाइट में चढ़ू। धन्यवाद। कोलकाता गेल छली एक मीटिंगमे तऽ ओहिठाम हमर अधिकारी छलाह हन रेल एयरपोर्टके, तऽ हुनका सङ्गे ओहिठाम हम मीटिंग केलहुँ आओर हर स्तर पर हम एकरा ऊपर तक उठबैत रहलहुँ आओर पत्राचार करैत रहलहुँ जे भाय मिथिलामे जे लोक हवाई सेवा करै छथि ओहिमे मैथिलीमे उद्घोष होना चाही आओर लेखनी भी मैथिलीमे ओहिठाम होना चाही। तऽ ओकरा सरकार के अधिकारी ओहिठाम बैठ दरभंगा एहि परिसदनमे बैठिके निर्णय केलनि जे जब अष्टम सूचीमे है तो इसमें दिक्कत क्या है। तऽ अखन 4-5 दिन पहले हम बैठक केलहुँ हन, एहिठाम निर्णय भेलै जे एकर उद्घोषणा मैथिलीमे होइ आओर आइ चालू भऽ गेलै। आइ अहाँ देखलियै हन जे गूगल भी आब मैथिली लेनाइ शुरू कऽ देलकै आओर 3.5 करोड़ ओ मानै छै। हमर मानना अइ जे मिथिला 8 करोड़ मैथिली भाषा भाषीके लोक अइ, ओ बेईमानी हेतै 3.5 करोड़। आओर लोकसभामे डी डी चैनलके हम मांग केने रही 24 घंटाके, तऽ हम मैथिली आओर मिथिलाके वास्ते दिन राति अनवरत लागल छी जे भाय मिथिला मैथिलीके विकास होना चाही। आओर दरभंगा एयरपोर्ट तऽ सफलतम एयरपोर्टमे उड़ान योजनामे नम्बर 1 पर कार्य कऽ रहल हन आओर निश्चित रूपसँ एकर नामाङ्करणके भी हम कवि कोकिल बाबा विद्यापतिके नामसँ नामाङ्करणके राज्य सरकार आओर केन्द्र सरकारसँ मांग केने रही। आओर माननीय प्रधानमंत्री देशके यशस्वी आदरणीय नरेंद्र भाई मोदीसँ हम अखनो मिलके कहलियनि जे नामाङ्करण कवि कोकिल बाबा विद्यापतिके नामसँ होना चाही। आओर हमरा अपना लगैए जे बहुत जल्द एक एकर नामाङ्करण भी एहि एयरपोर्टके दरभंगा एयरपोर्टके बाबा विद्यापतिके नामसँ नामाङ्करण भी बहुत जल्द भऽ जायत। 8 नवंबर 2020 के उड़ान योजना के तहत शुरू भेल ई हवाई अड्डा पूरा भारत में नहि सिर्फ उड़ान स्कीम में अपितु जे छै से तमाम तरहक जे स्थापित जे एयरपोर्ट छै तकरो सबके टक्कर दैत रहलैक अछि। हमरा सब इहो सब देखैत रहलियै जे उड़ान स्कीम में 3 सालसँ पहिले कोनो हवाई अड्डा पर दोसर जे कंपनी छै जे पहिले बिडिंग कऽ चुकल छै तकरा अलावे कोनो कंपनी आबैत नहि छै। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। कतेक एहन एयरपोर्ट छै जाहिठाम जे कोनो कंपनी बिडिंग केने हेतै ओकर अपन जे फेरी छै तकरा घटाबऽ पड़लै। मुदा जहिना कहै छै जे दिन दुगुना राति चौगुना, फरनाइ फुलेनाइ, तहिना जे छै से दरभंगा फरि फुला रहल छै आओर हवाई यात्रा, हवाई जे मानचित्र छै ताहिपर दरभंगा जाहि तत्परताके सङ्ग, जाहि प्रमुखताके सङ्ग या मिथिला जाहि प्रखरता मुखरताके सङ्ग अपन पहचान बना रहल छै, ओ निश्चित रूपसँ जे छै से जे आकाशीय जे जे एयर मानचित्र छै अर्थात हवाई मानचित्र छै, ताहिमे मिथिलाके एकटा स्वर्णिम इतिहासके या स्वर्णिम भविष्यके जे छै, माफ करब, स्वर्णिम भविष्यके जे छै से संरचना एकटा रचना कऽ रहल छै। अखन मौसम साफ छै, लगातार जे हवाई यात्रा छै ताहिमे जे ओकर जे मैक्सिमम स्ट्रेंथ छै ताहिमे ओहिठाम काज भऽ रहल छै, लोक टेक ऑफ कऽ रहल छथि, लैंडिंग कऽ रहल छथि आओर ओहिके बाद जे छै से एहिठामसँ हमसभ कतेको रिपोर्ट अपने सबके देखेलहुँ हेँ। लगातार अपने सब रिपोर्ट देखैत रहलियै जे एतेक दिन जे घुमिकऽ ओहि दऽ कऽ जाय पड़ैत छलै तकरो प्रायः एक आध सप्ताहमे जे छै से एकर समाप्ति भऽ जेतै। सीधे अहाँके एन एच जे छै, एन एच सँ सीधे एहिठाम जे एकटा पुल बनलैए कमला नदीपर, ओहि पुलके बाद सीधे हमरा सब पोर्टा केबिनमे पहुँच जायब। बमुश्किल 25-50 मीटरके यात्रा केलाके बाद, 50 मीटरके यात्रा नहि छै, एहिठामसँ सीधे अहाँ पोर्टा केबिनमे पहुँच जायब। तऽ अबैवला समयमे जे एखन 200-300 मीटर चलिकऽ रौद बरसात लोकके लगैत छलनि हेँ तकरासँ एहिठाम हमरा सबके कतहु ने कतहु छुटकारा भेटैत नजरि आबि रहल अछि आओर विगत एक आध सप्ताहमे जे छै से एहिठाम ई एकरा सञ्चालित कऽ देल जेतै। देखैत हेबै अपने सब पाछाँमे जे सी बी एहिठाम लगातार काज कऽ रहल छै। जतऽ तक पुल छलै ओहि पुलके बाद जे ओकर आओर बेस छै जे ओहिठाम तक ओकरा ओहिठामसँ कनेक्ट कऽ सकै, जे पोटा केबिन छै ताहिके आसपास लग जे रास्ता छै आओर खास कऽ कही जे ओ जे बाँध बनायल गेलैए रिंग बाँध, ताहि रिंग बाँधमे जे छै से एकरा मिलायल जेतै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै से बड़ा सन्तोषप्रद छै। ओम्हर 78 एकड़ जमीनके जे अधिग्रहणके जे बात छै ओहिमे सँ किछु एकड़ जमीनके अधिग्रहणके काज पूर्ण भऽ गेल छै आओर जे बाँकी छै तहोपर काज लगातार चलि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ जे स्थिति छै दरभंगा हवाई अड्डाके ओ निश्चित रूपसँ बड़ा हमरा सबके गौरवान्वित करैत अछि, हमरा सबके बहुत बेसी एकटा गौरव बोध करा रहल अछि आओर ओहि गौरव बोधमे ओहि जे आकाशीय उड़ान जे छै ओहि उड़ानमे मिथिलाके जे मजबूत मानचित्र बनि रहल छै, उभरैत आबि रहल छै, ताहिमे हमरा सबके जे भाषाके एकटा आओर खुशबू जे सुगन्धित भऽ कऽ सौँसे पसरि रहल छै ओ जे हमरा सबके भेट रहल अइ ओ निश्चित रूपसँ हमरा सबके आओर बेसी गौरवान्वित कऽ रहल अछि। रेलवे स्टेशनके बाद आब हवाई अड्डापर सेहो मैथिलीमे उद्घोषणा भऽ सकैत छै तऽ ई हमरा अहाँके कमसँ कम जे आम मैथिल छी तिनका सबके जे छै से आब एहिसँ बाहर निकलऽ पड़त। जे जे सिर्फ मिथिला मैथिलीके अगर बात करी तऽ मिथिला सिर्फ हमरा सभक घर आङ्गनके भाषा नहि अइ। एखन ठीक 4-5 दिन पहिले गूगल जे किछु आओर भाषाके ट्रांसलेशनमे लेलकैए ताहिमे संस्कृत मैथिली सेहो छै। तऽ हमरा सभक लग ई एकटा बहुत गौरव करैवला बोध अइ जे एक एक स्टेप जे छै से हमरा सब आगाँ बढ़ि रहल छी। मैथिली मीडियाके वीडियो जे छै से मिलियंस मिलियंस व्यूज भऽ रहल छै। तऽ जे हमरा सब कानि रहल छलहुँ हेँ काल्हि तक जे हमरा सबके व्यूज नहि भेट रहल अइ ओ हमसब आब हिन्दीके टक्कर दऽ रहल छियै, आन भाषा भाषीके टक्कर दऽ रहल छियै। भाषा हमरा सबके कमाउ अइ आओर हमसब अपनो भाषामे पत्रकारिता कऽ कऽ कमा सकैत छी। अपना भाषासँ हमसब U P S C, B P S C कऽ सकैत छी, I A S, I P S बनि सकैत छी, लेक्चरर प्रोफेसर बनि सकैत छी। तऽ जरूरत छै जे हमसब समस्त भाषा सीखी। कोनो चीज सिखनाइ खराब नहि छै, मुदा अहाँके जे भाषा अइ ओ रोजगार परक भाषा अइ। अहाँ अपना भाषाके बाजिकऽ, अहाँ अपना भाषाके पढ़िकऽ नेट जे आर एफ कऽ सकै छी। 50,000 टका स्टाइफन सरकार दऽ रहल छै। तऽ जहिना मैथिली पसरि रहल छै, जहिना मचानपर मैथिली चतरि रहल छै, लतरि रहल छै, ताहिमे जरूरत छै जे मैथिली रूपी जे ई यज्ञ छै ताहि यज्ञमे एक एक आदमी जाति धर्म सम्प्रदायसँ निकलि कऽ एक एक चुटकी जे छै से मैथिली रूपी साकल्य एहिमे दैत रहियै आओर निश्चित रूपसँ अबैवला दिनमे चाहे ओ बी एस एन L होइ, ओहिके बाद रेलवे स्टेशन होइ, ताहिके बाद गूगल होइ या फेर आइ हवाई अड्डापर सेहो मैथिलीमे उद्घोषणा भऽ सकैत छै। मैथिलीके जे ई बढ़ैत एकटा साम्राज्य जे स्थापित भऽ रहल छै ओ निश्चित रूपसँ जे छै से अबैवला दिनमे अहाँके एकटा नमहर मैथिलीके परिधि बनेतै। उम्मीद करै छी जे हमसब आत्मचिंतन करब आओर आत्मचिंतनके बाद हमरा सबके आत्मबोध हैत जे हमरा सब कतेक पैघ भाषाके प्रतिनिधित्व करैत छी। उम्मीद करै छी जे अबैवला समयमे आओर दरभंगा एयरपोर्ट अपन नव नव गाथा लिखैत रहै आओर अहिना मिथिला मैथिली जे छै से फड़ैत फुलाइत रहै। सहयोगी राजीव चौधरीक संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा। मेडिवर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और 24 घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि।